नमस्कार। सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। एहि वीडियोमे बात कऽ रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के स्टूडेंटक जे सेकेंड सिटिंगमे मैथिलीके एग्जाम भेल, जाहिमे 1 से लऽ कऽ 100 तक ऑब्जेक्टिव क्वेश्चन देल छल, जाहिमे अहाँ सबके कोनो 50 गो के उत्तर देबाक छल। तऽ अहाँ सब आंसर की के मिलान करैत रहब कि 50 गो में से अहाँ सब कते आंसर सही बनेलियै या। ठीक है, कमेंट बॉक्स में सेहो हमरा बतायब। हम अहाँके 1 सए लऽ के 100 तक के ऑब्जेक्टिव क्वेश्चन बतायब, जाहिमे से अहाँ सब मिलान करैत रहबै। तऽ चलू बिना समय गवाबैत हम क्वेश्चन आंसर के ओर बढ़ै छी। तऽ ओहिसँ पहिले हम अहाँ सबके बता दी कि हमरा लग जे मौजूदा सेट कोड अछि ओ जी अछि। अहाँ सबके पास कोनो भी सेट कोड रहए ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हम पूरा के पूरा क्वेश्चन पढ़ब, ओकर आंसरो बतायब। क्वेश्चन सेमे रहै छै, ऑप्शनो सेमे रहै छै, केवल सीरियल नंबर जे रहै छै ने आगू पाछू भेल रहै छै। तऽ अहाँ सब क्वेश्चन नंबर के हिसाब से जे छै अहाँ सब मिलान कऽ लेबै। ठीक छै, तऽ चलू बिना समय गवाबैत क्वेश्चन आंसर के ओर बढ़ै छी। तऽ सबसे पहिल क्वेश्चन जे सेट कोड जी में देल गेल अछि कि पानी शब्द थिक। तऽ पानी जे छै एक तद्भव शब्द छै, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि दोसर क्वेश्चन अछि, प्रतीक्षा में रहि गेल सूर्य झाँपल नहि जानि कतेक काल, पाँति अछि ई हँ आब भेल वर्षा से छै। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद तेसर क्वेश्चन अछि, विद्यापति ख्याति पौलनि। तऽ विद्यापति जे ख्याति पौने छै ओ मैथिली पदावली लिख कऽ, तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि कि भाग्य नारायण झा के प्रमुख पुस्तक छनि। देखियौ भाग्य नारायण झा के जे प्रमुख पुस्तक अछि ओ मनोरथो छै, सोनक ममता सेहो छै, परदेश सेहो छै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ लै छी। अगिला क्वेश्चन अछि कि एके संग अनेक भाषा के जानकार, जेना भाषा जे भेलै फ्रेंच, इटालियन, जर्मनी इत्यादि छलाह। तऽ ई जे छलै बहुते भाषाके जानकार जे छलै ओ डॉक्टर सुभद्र झा छलनि। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत, डॉक्टर सुभद्र झा। एहिके बाद अछि कि नातिक पत्र पत्रक उत्तर, नातिक पत्रक उत्तर नामक पुस्तकके रचयिता छथि। तऽ नातिक पुत्रक नामक रचयिता सएह सुभद्रा झा छै। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत, सुभद्र झा। एहिके बाद जे छै गाछक गाछसँ पात खसैत मे गाछसँ उदाहरण भेल। देखियौ गाछ से पात गिरै छै मतलब बिछड़ै छै, तऽ आपादान कारक भऽ जायत। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे अगिला क्वेश्चन अछि, विद्यापति लिखलनि। तऽ विद्यापति जे छै व्यवहार गीत सेहो लिखने छै। ठीक है, राधा राधा कृष्णक विषय जे प्रेम प्रसंग छै ओहो लिखने छै, नचारी आ महेशवाणी सेहो लिखने छै। एहि दुआरे उक्त तीनू प्रकारक गीत, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि यात्री जी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनी। तऽ यात्री जी के जे छै साहित्य अकादमी पुरस्कार जे छै ओकर एगो कविता संग्रह छै ओहि पर ओकरा भेटल रहै। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। चलू अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ लै छी। तऽ अगिला क्वेश्चन अछि अहाँ सबके बीच कि भारतक सर्वोच्च नागरिक सम्मान अछि। तऽ भारत के जे सर्वोच्च नागरिक सम्मान अछि ओ भारत रत्न अछि। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। वीरता उदाहरण अछि। तऽ वीरता जे छै ओ भाववाचक संज्ञा के उदाहरण अछि। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। विसर्जन शब्दक विपरार्थक शब्द अछि। तऽ विसर्जन के जे उल्टा होइत अछि ओ अहाँ सबसे पूछि रहल अछि। ठीक छै, तऽ अहाँ सब ई के ऑप्शन सी अहाँ सब कहि सकै छियै, नहि तऽ ए कहि सकै छी। तऽ हमरा हिसाब से सर्जन ए। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि पावक शब्दक पर्यायवाची शब्द होइछ। तऽ पावक के होइ छै अहाँ सबके ज्वलनो होइ छै, अनलो होइ छै आओर विहीन सेहो होइ छै। तऽ उक्त तीनू एकर सही आंसर ऑप्शन डी भऽ जायत। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ लै छी। अगिला क्वेश्चन अछि जे बहुत खाय कहावैत अछि। तऽ जे बहुते खाइ छै ओ पेटुओ कहाइ छै। कथी कहै छै? पेटू। एहिके बाद खाधुर कहै छै, पेटहा कहै छै। तऽ ओकर ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद डॉक्टर अम्बेडकर भारतीय बौद्ध महासभाके गठन कयलनि। तऽ डॉक्टर अम्बेडकर जे छलै भारतीय बौद्ध महासभाके गठन 1955 ईस्वीमे कयने छलनि। एहिके बाद 16 नंबर क्वेश्चन है, क्रैक कथासँ हमरा लोकनिक बोध होइत छै। तऽ क्रैक कथासँ जे हमरा लोकनिके बोध होइ छै जे क्रैक केना एकटा महिलाके जे छै इज्जत बचेलकै, तऽ ताहिपर बोध होइ छै, नैतिकताके बोध सेहो होइ छै। अपन कर्तव्य छलै जे जेना हमर बहिन ओहिना दोसरके बहिन। ठीक छै, तऽ एकर कर्तव्य छलै कि महिलाके जान बचौनाइ, इज्जत बचौनाइ, मानवीय चेतना सेहो छलै। अर्थात उक्त तीनू ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि निर्धन के संधि विच्छेद अछि, तऽ निर्धन के निह जोड़ धन, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि विदेश में रहनिहार कहावैत अछि, तऽ देखियौ विदेश में जे रहै छै ओकरा विदेशी कहि सकै छियै, ऑप्शन ए एकर सही आंसर छै। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ लै छी। तऽ अगिला क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि असहयोग आंदोलन प्रमुख पुरोधा छलाह, तऽ जे असहयोग आंदोलनके मुख्य पुरोधा छलै ओ महात्मा गांधी छलै, ओकरे द्वारा 1920 में चलायल गेल छलै, तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद प्राचीनतम संविधानमे अनुच्छेदक संख्या रहै, तऽ जे ओहि समयमे जे संविधान लिखल गेल रहै तऽ ओहिमे 395 टा अनुच्छेद छलै। ठीक छै, तऽ ऑप्शन एकर भऽ जायत डी एकर सही आंसर भऽ जायत 395। एहिके बाद अछि 21 नंबर क्वेश्चन अछि कि प आ फ वर्णक उच्चारण स्थान अछि, तऽ ओष्ठ एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि सोहन गाम गेलाह उदाहरण थिक, देखियौ सोहन गाम गेलाह तऽ ये पूर्ण भूतकाल भऽ जाइत अछि, तऽ ऑप्शन जे एकर सही आंसर भऽ जायत ओ ऑप्शन सी भऽ जायत। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ सकै छी कि चंदा झा के प्रमुख पोथी अछि, तऽ चंदा झा के प्रमुख पोथी अछि मिथिला भाषा रामायण, जे कि ऑप्शन बी में अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात करै छी। अगिला क्वेश्चन अछि 24 नंबर क्वेश्चन, जीवन के मान दैत बच्चा पंक्ति अछि, तऽ बच्चा से बच्चा मिलेबै तऽ बच्चा शीर्षक भऽ जेतै, ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जेतै। एहिके बाद अछि यात्री जी के प्रमुख रचना जाहिसँ पुरस्कृत भेला, जकरा जाहिसँ साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहै, तऽ ओ जे रचना छलै ओ पत्रहीन नग्न गाछ छलै, तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि समस्त भारतके एक सूत्रमे बान्हैवला भाषा अछि, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत हिंदी। एहिके बाद अछि अशोकक लेखनक विद्या छनि, तऽ अशोक जे लिखने छै ओ कविता लिखने छै, कथा सेहो लिखने छै, निबंध सेहो लिखने छै, तऽ अहाँ सब याद रखब अशोक जे छै मुख्य रूप से के सी भऽ जायत ऑप्शन निबंध। ठीक है, निबंध एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू नहि हैत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि भरि छिपा भात कथाक अंत खाली स्थानसँ होइत अछि, रिक्त स्थानमे होयत, तऽ ई जे छै विषादसँ होइ छै, ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात करै छी। तऽ अगिला क्वेश्चन अछि कि भारतमे संविधान लागू कयल गेल, तऽ भारतमे संविधान 26 जनवरी 1950 के लागू कयल गेल। 30 नंबर क्वेश्चन अछि कि भारतीय बौद्ध महासभाक गठन कयलनि, तऽ ई भीमराव अम्बेडकर 1955 में केने रहली, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 30 नंबर क्वेश्चन अछि कि भोजन कथा में वर्णन अछि, तऽ भोजन कथा में वर्णन अछि अहाँ सबके ऑप्शन डी भऽ जायत आंसर, उक्त तीनू विचारक रुचिक परिस्थितिक। एहिके बाद अछि याज्ञवल्क्य पारंगत विद्वान छलाह, तऽ याज्ञवल्क्य जे छलै ओ पारंगत विद्वान छलै, वेदक छलै, वेदांतक छलै आओर दर्शनक छलै, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद छै एक आदि एक अंत संग्रह अछि, तऽ एक आदि एक अंत जे है एगो कथा छै, ऑप्शन ए एकर सही आंसर हैत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि वंदना शीर्षकक कवितामे प्रेरक छथि, तऽ ई अहाँ सबके सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी। ठीक छै, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू की भारती सन कुलवधू, सीता सन बेटी, रामायण सन ग्रंथ, ऑप्शन डी एकर सही आंसर। पूजब शब्दक विशेषण होइछ, तऽ पूजब के होइ छै पूजल होइ छै, पूज्य होइ छै, पूजनीय होइ छै, अर्थात ऑप्शन डी एकर सही आंसर है, उक्त तीनू। एहिके बाद 7 किलो अन्न, 7 किलो अन्न विशेषणक भेदक अंतर्गत आबैत अछि, तऽ देखियौ नापल तोलल जाइ छै 1 किलो 2 किलो, ई तऽ परिणाम देखा रहल छै। ठीक छै, तऽ परिणामवाचक विशेषण भऽ जायत, ऑप्शन जे एकर भऽ जायत ओ बी भऽ जायत। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चन छै कि प्रभाकरक शब्द संधि विच्छेदक अछि, तऽ देखियौ प्रभाकर शब्दके संधि विच्छेद ई पूछि रहल छै। ठीक छै, तऽ एकर भऽ जायत प्रभ जोड़ आकर। ठीक है, प्रभाकर, तऽ प्रभाकर, तऽ ऑप्शन एकर भऽ जायत ए एकर सही आंसर भऽ जायत। एना हमरा हिसाब से तो ई आंसर भऽ जायत बी वाला कि प्रभा जोड़ कर, तऽ प्रभाकर, तऽ ऑप्शन बी ए अहाँ सबके सही लागत हैत। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ सकै छी कि राजा मिथि ज्ञान अर्जन केने छलाह, तऽ राजा मिथि जे छलै ओ भार्गव ऋषिसँ केने छलै। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। चंद्रमुखी शीर्षक साहित्यक विद्याक अंतर्गत अबै छै, तऽ ओकर सही आंसर ऑप्शन ए भऽ जायत, कथा। ठीक छै। एहिके बाद सुभाष चंद्र बोस कांग्रेसक अध्यक्ष रहला, तऽ जे छै ओ अहाँ सबके बी आओर सी अर्थात डी वाला आंसर सही भऽ जायत। 1938 आओर 1939 मे छलाह। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। के गीत गाबि रहल अछि उदाहरण अछि, तऽ के गीत गाबि रहल छै, तऽ एतऽ क्वेश्चन लगल छै, अर्थात प्रश्न पूछि रहल छै, तऽ प्रश्नवाचक भऽ जायत। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात कऽ लै छी। तऽ तारानंद वियोगी लिखैत अछि, तऽ तारानंद वियोगी जे छै ओ अहाँ सबके कवितो लिखै छै आओर गजल लिखै छै, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, ए आओर सी दुनू। एहिके बाद यात्री जीके उपनाम से ख्याति अछि, तऽ यात्री उपनामे ख्याति अछि ओ वैद्यनाथ मिश्र जी छै। एहिके बाद अछि गद्य कुसुमांजलि सम्पादित अछि, तऽ ओ भोलालाल दासक छै। ठीक है। एहिके बाद अगिला क्वेश्चन, 4 योजन बराबर अछि, तऽ 1 योजन बराबर 4 कोस, तऽ 4 योजन बराबर 16 कोस। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ लै छी। अगिला क्वेश्चन अहाँके भेल याज्ञवल्क्य रहती, तऽ ओ मनीषी रहती। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। आगू नाथ ने पाँचू पघा के अर्थ अछि कुटुम्बहीन। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। गधा, गधा शब्द शब्द भेदक अंतर्गत आबै छै, तऽ देखियौ गधा, गधा जे छै ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ देशक शब्द छै। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात करै छी। सिमरक लकड़ीसँ बनैत अछि, तऽ दिया सलाइके जे काठी रहै छै ओ सिमरके लकड़ीसँ बनै छै, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद लिली रे निवासी छली, तऽ लिली जे छलै ओ पूर्णिया जिलाके निवासी छलै। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि कि लोटा डोरी शब्द समासक अंतर्गत अबै छै, तऽ लोटा डोरी जे छै दूगो है, तऽ द्वंद्व समासक छै। ठीक छै, लोटा डोरी द्वंद्व समासक। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि ईश्वर में विश्वास केनहार कहाबैत अछि, तऽ ओ कहाबै छै आस्तिक, जेकि ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद छै महेंद्र मलंगिया, मलंगिया मुख्य रूपसँ ख्याति पौने अछि, तऽ ओ नाटकमे केने छै। ठीक है, अल्लाह रुदल सब, राजा सलहेश सबमे, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि मैथिली साहित्यमे यात्री जीके प्रचलित उपन्यास अछि, तऽ ओ जे छै अहाँके पारो, नवतुरिया, बलचनमा। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद देशी बहिना सब जन मीठा उक्त अक्षी, ई विद्यापतिके लाइन से अछि। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात कऽ लै छी। तऽ अगिला क्वेश्चन अहाँके बीच अछि सिंह शब्दक स्त्रीलिंग रूप अछि, तऽ सिंहनी। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद जगदीशपुरमे सिपाही विद्रोहके नेतृत्व केने छलाह, तऽ वीर कुंवर सिंह केने छलाह। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। चाणक्य थिक, चाणक्य एगो महाकाव्य छै। ठीक छै, ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। विद्यालय शब्द संधि विच्छेद के उदाहरण अछि, तऽ स्वर संधि भऽ जायत। एहिके बाद अछि अगिला क्वेश्चन अछि कि स्वागत शब्दक संधि विच्छेद आबैत अछि, तऽ सुजोड़ आगत। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि लखन जी अंग्रेजीमे रचना केने छथि, तऽ 11 गो पुस्तक रचना केने छै। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद भीतर शब्दक विशेषण होइत, तऽ भीतर शब्दके भऽ जाइ छै भीतरी, भीतरवा। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। ठीक छै, आओर न आओर म का उच्चारण स्थान की छै, तऽ न आओर म के उच्चारण स्थान देखियौ जते भी रहै छै कता मुद ओन, तऽ क ख के अंग रहै। ठीक है, तऽ इसके बाद त थ के न रहै, ट ठ के न रहै या प फ के म रहै, तऽ ओ कता मुद नासिका से होइ छै। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै महाविपत्ति विचलित नहि रहैत अछि, तऽ महाविपत्ति विचलित नहि रहै छै ओ धैर्यक धनिकके, तऽ धैर्यक धनिकके ऑप्शन ए सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै 65 नंबर क्वेश्चन अछि विद्यापति लिखित पुरुष परीक्षा के अनुवाद केने छलाह, तऽ ओ चंदा झा। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि कर्नाट वंशक अंतिम राजा छलाह जे पराजित भऽ पड़ा गेलाह, तऽ ओ जे छै अहाँके आंसर छलै हर सिंह, जेकि पराजित भऽ के पड़ा गेलै। एहिके बाद अछि सुभद्र झा नौकरी प्रारंभ केने छलाह, तऽ ओकर सही आंसर ऑप्शन ए भऽ जायत, प्राइमरी स्कूल शिक्षकसँ, प्राइमरी स्कूल शिक्षकसँ भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि मांगन खवासक अंतिम समय बीतल, तऽ मांगन खवासके जे अंतिम समय बीतलै ओ श्यामानंद सिंहक दरबारमे। ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात करै छी, तऽ पीताम्बर अब ब्रैकेट में छै विष्णु, तऽ शब्द भेदक अंतर्गत आबै छै, तऽ पीताम्बर विष्णु दऽ देने छै ब्रैकेट में, तऽ ई भऽ जायत बहुव्रीहि समास भऽ जायत। ठीक छै, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि हम कमेबै तखने खेते खेते बौआ हमर सिपाही पाती अछि, तऽ ई जय जवान जय किसान से छै। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद ओइनवार वंशक पहिल राजा छलाह तऽ पहिल राजा छलै देव सिंह। ऑप्शन अहाँ सबके सी भऽ जायत। ठीक छै, एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे लिली रे उपन्यास अछि। तऽ लिली रे के जे उपन्यास छै ओ अहाँ सबके याद रखबाक अछि कि मरीचिका जकरा जाहिपर एकरा साहित्य अकादमी पुरस्कार देने छै, पटाक्षेप, उपसंहार, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद जे छै गुरु शब्दक अर्थ होइत अछि। तऽ गुरुके शब्दके अर्थ होइ छै शिक्षक। ठीक छै, तऽ अहाँ सबके हमरा हिसाबसँ तऽ शिक्षक हैत, अहाँ सबके उक्त तीनो भऽ सकैए। ठीक है, तऽ एहिमे अहाँ कन्फर्म कऽ लेब। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात कऽ सकै छी। तऽ अगिला क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि कि भोजनालय शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ भोजन जोड़ आलय, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अछि कि शब्द चुकि जाइत अछि संग नहि दऽ पबैत छन्द पाँति अछि ओ छै मासे, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि वायुमंडलमे खाली स्थानक गैसक मात्रा सर्वाधिक छै। तऽ वायुमंडलमे नाइट्रोजन गैस सबसे अधिक छै, 72%, 71% छै। एहिके बाद ऑक्सीजन छै 21%। ठीक छै, तऽ एहि प्रकारसँ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एकर बाद व्याकरण प्रबोध लिखने छथि। तऽ व्याकरण या व्याकरण चंद्रोदय या व्याकरण सुबोध व्याकरण फलना चिलना जितना भी है वो ये लिखा है। ठीक है, ऑप्शन भोला दास। एहिके बाद अगिला क्वेश्चन के बारे में बात कऽ रहल छी कि डॉक्टर अम्बेडकरक राज्यसभाक सदस्य बनली। तऽ डॉक्टर अम्बेडकर जे छै राज्यसभाके सदस्य जे बनल छलै ओ कखन तक बनल रहलै? तऽ ओ अपन मृत्यु उपरान्त तक ओ बनल रहलै। तऽ 1956 एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद रामलोचन शरणक गामक नाम अछि। तऽ रामलोचन शरणके जे गामक नाम छै ई राधा उर छै, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 80 नंबर क्वेश्चन छै कि विशेषणक भेद होइत अछि। देखियौ मैथिलीमे जे विशेषण होइ छै ओ 3टा होइ छै, हिन्दीमे 4टा होइ छै, लेकिन मैथिलीमे 3टा होइ छै, ताहि दुआरे ऑप्शन एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात करै छी कि पाठ्य पुस्तकमे विद्यापतिके रचना अछि। तऽ विद्यापति शिवगीत लिखने छै, ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात कऽ रहल छी 24 योजन बराबर होइ छै। तऽ 24 योजन बराबर 96 कोस, ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। क्रैक शीर्षकक रचनाकार अछि। तऽ क्रैक शीर्षकक रचनाकार उमाकांत अछि। एहिके बाद लिली रे के नहि, अगिला क्वेश्चन अछि यहाँ अहाँके देख लियौ तिल के तार बनेबाइ के अर्थ अछि। तऽ तिल के तार बनाबैके अर्थ होइ छै छोट बातके पैघ बनेबै। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद छै दूरक ढोल सोहावन के अर्थ होइ छै। तऽ दूरक ढोल सोहावन के अर्थ छै कि दूरक निर्मूलो बात सत्य बुझाइ छै। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 85 नंबर क्वेश्चन के बाद 86 नंबर क्वेश्चन अछि कि जाहि घर पैसा सुखै छै ताहि घर कहने अछि। तऽ ई जे छै अहाँ सबके ऑप्शन बी भऽ जायत, रविन्द्रनाथ ठाकुर भऽ जायत। ठीक छै, एहिके बाद जे छै अगला क्वेश्चन अछि विज्ञान जाननिहार कहाबैत अछि। तऽ विज्ञान जाननिहार आ कहाबै छै वैज्ञानिक, ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। राजा शब्दक विपरार्थक शब्द अछि। तऽ राजाके प्रजा भऽ जायत। ठीक छै, ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि पानि शब्दक पर्यायवाची शब्द थिक। तऽ पानिके 3 भऽ जायत, नीरो होइ छै, जलो होइ छै, वारी सेहो होइ छै। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत, उक्त तीनू। लाली आ सुन्दरता शब्द संध्याके भेदक अन्तर्गत आबै छै। तऽ ओ जे छै लालीके अहाँ अनुभव कऽ सकै छी, सुन्दरतोके अनुभव अर्थात भाववाचक संज्ञा अछि। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि 91 नंबर क्वेश्चन कि ममता ओ त्याग कारुणिक चित्र उपस्थित भेल अछि। तऽ ओ अहाँके चंद्रमुखीमे भेल छै। तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। जयकांत मिश्रक प्रमुख रचना अछि। तऽ ई तीनू रचना जे छै जयकांत मिश्रके छै। ठीक छै, ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। उगनाक दयादवान साहित्यक विद्याक रूपमे परिगणित अछि। तऽ एहिके सही आंसर ऑप्शन बी भऽ जायत, उपन्यास। एहिके बाद 94 नंबर क्वेश्चन 5 किलो चीनी दिअ मे 5 किलो अछि। देखियौ जोखल छै ने, तऽ नापैवलाके जोखैवलाके ओ परिणाम होइ छै। तऽ ऑप्शन सी बी एकर सही आंसर भऽ जायत। ई नहि कहबै 5 तऽ संख्या है ने, 5 किलो जोखलकै यऽ ने, तऽ अब परिणाम भऽ गेलै। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 95 कोइ रौदी अछि दाही अछि हमरा लेल धैनसन तबाही अछि। तऽ ऑप्शन ई एकर रौदी अछि से भऽ जायत, ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चनके बारेमे बात करै छी 96 क्वेश्चन महादेवक भक्ति भावक गीतके कहल जाइत अछि। तऽ महादेवक भक्ति भावके गीतके हम अहाँ सब की कहि सकै छियै, नचारी कहि सकै छियै। ठीक है, ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अछि साहित्यक अकादमिक पुरस्कार छथि, पुरस्कृत छथि। साहित्य अकादमिक पुरस्कार पुरस्कृत के छै? तऽ राजमोहन झा छै। ठीक है, राजमोहन झा आइ काल्हि परसू। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि, कथा संग्रह जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल अछि? तऽ आइ काल्हि परसू राजमोहन झाके भेटल छै। ऑप्शन एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि डॉक्टर सुभद्र झा डी.लिट उपाधिसँ सम्मानित भेला, ओ पटना विश्वविद्यालयसँ भेला। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 100 नंबर क्वेश्चन, विद्यापतिके व्यवहार गीत अन्तर्गत अबै छै। तऽ अहाँ सबके याद रखबाक सामाजिक सामाजिक रीति रिवाजक सम्बन्धमे, एहिके बाद छै पाबनि तिहारक सम्बन्धमे, एहिके बाद पूजा पाठके करब ताहिके सम्बन्धमे, तऽ उक्त तीनू प्रकारमे। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। तऽ एहि प्रकारसँ हम अहाँके सेकेंड सिटिंगके आंसर की बता देलहुँ। अहाँ सब फर्स्ट सिटिंगके आंसर की देखबाक चाहै छी तऽ वीडियो एहि वीडियोके लिंकके डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत, अहाँ सब देख लेब। तऽ मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।